छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके एकटा वीडियो दऽ रहल छी जे पुरुष सेहो उठा सकै छथिन हाथ। अपने सबके कहै छी जिनका घरमे नहि केओ उठाबऽवला छै तऽ चौठी चानके व्रत, चौठके उपास केओ कऽ सकैए। कथी लए तऽ ई शरीरके देबऽवला सेहो छथिन, धन धान देबऽवला सेहो छथिन, आगाँ बढ़ऽके अहाँके सेहो छथिन, गरीबी दूर करऽवला सेहो छथिन। तऽ केओ कऽ सकै छै व्रतके। पुरुषो जे करथिन तऽ अण्डर पैन्ट पहिरथिन तऽ नए पहिरथिन, धोती पहिर कऽ हाथ उठेथिन तऽ धोती पहिर कऽ धोती नए रहतै, गमछा नए रहतनि, गञ्जी पहिरथिन तऽ गञ्जियो नए रहतनि। तऽ ओहिना पुरुषो भरि दिन उपास कऽ कऽ निराहार होइ छै, हाथ उठा कऽ तखन जा कऽ से अपन भोग भात जेना करै छथिन तहिना। मरड़के बात कहलहुँ हँ तऽ मरड़के जकरा बेटा नहि छनि से बेटियो भाँगि सकै छै, नाति भाँगि सकै छै, जमाय भाँगि सकै छै, पति भाँगि सकै छै मरड़के। आ नहि केओ छै तऽ बाहरोवलासँ भँगा लेब, दोसरसँ ककरोसँ भँगा कऽ ओ प्रसाद अपनामे खा लेब, बाँटि लेब। आ पुरुष हाथ उठा सकै छथिन, ई नहि जे नहि उठेथिन। चौठके उपास करै छथिन तऽ पुरुष हाथ उठबै छथिन। तुलसीके पात जे छै से चौरचनके व्रत छै ने, चौठी चाँदके व्रत छै ने, ताहिमे तुलसीके पात नहि पड़ै छै। विष्णुके जे पूजा होइ छनि ताहिमे तुलसीके पात, बजरङ्गबलीके पूजामे तुलसीके पात, गणेश जीके पूजामे तुलसीके पात, एहिमे नहि छनि। एहिमे जे छै से प्रॉपर गणेश जीके जे पूजा हेतनि ताहिमे तुलसीके पात, ओना तुलसीके पात नहि पड़ै छै। विष्णु भगवानके भोग लगै छै ताहिमे मड़ड़मे तुलसीके पात नहि पड़त। तऽ अपने सबके वीडियोमे ई बात कहि देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।